हैं क्या दिन से कहै छियै गिट्टी बिछले आ घर मकान बना देलियो इहो मे काम एतो। ई सब के देतै बेटी बेहार? हैं, एकोटा साल साल के देह नहि लीबै छै। आगे रुकिएगा सर जी, ठीक ना? हाँ रुकिए ना, 2 मिनट देख लेते हैं। इससे तो कपिल देव भाव, ठीक ना? उसका दो, हाँ, इधरे है, दो ठो किस्ती गिरा चुका है, ठीक? उधर अभी न जाएंगे, ठीक? पहले चलिए कपिल देव भाव के यहाँ, ठीक? चलिए, शायद यही द्वार है। एक रति धिया पुता के हमर। प्रणाम कपिल देव बाबू। आ, प्रणाम प्रणाम। क्या सा हाल है? आबू आबू, बहुत बढ़िया छै। आबू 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 आबू। आई रे नुनू, आ, कुर्सी नहीं आ कुर्सी। आइए सर। बाप रे, कने कने से लिए। बैठू बैठू, जल्दी ला ना रे, जल्दी ला ना। बैठू बैठू। हाँ, बैठते हैं। आ, बैठू यो। के छियै? छी तू, चल चल आना, जल्दी चल आना। आ आ, कहलहुँ हमरा चारिटा धिया पुता छै, बुझलियै ने? मुंबई में चारिटा फ्लैट लेने छै, चारिटा दिल्ली में लेने छै, 8 गो एतऽ घर बनिए रहल छै। थार तार चारि चक्का आरू सब चीज छै। आब ई देखै छियै, गाम में सबसे बड़का जमींदार आदमी एकटा हमही छियै। अच्छा वाली बुझलियै बात। ने ने आ हेबने देखै छियै, हे उ हमरे पक्का बनि रहल छै और ई ओनो हम तऽ तैयारी कर रहल छियै। कहलियौ कुर्सी आ चाय में नहीं झप ना रे। हाँ, बेसुन वो बेसुन। आ बैठ रहल छियै। आ कुर्सी नहीं एकटा हमरो। बाप रे, बड़का कलम, 40 एकड़ के खेती छै हमरा, 40 एकड़ आ 10 10 गो नौकर खटै छै। चाय लागे झप देना। 10 गो नौकर खटै छै। अपना गाम के बड़का जमींदार पार्टी भेलियै। यानी गाँव के बड़का आदमी यही भेलियै ना? जी जी जी, चाय पियू, कनिटा चाय पियू। आ कहलहुँ मुर्गा तुर्गा खाइ छियै ने? बाद में खाएंगे। जे मुर्गा के व्यवस्था कर दिया, मुर्गा चावल। सुनो कपिल देव बाबू। जी। आप जो आपका प्रॉपर्टी, धन दौलत, मकान जो भी है, आपका अपना जगह पे है। उससे हमको कोई मतलब नहीं, ठीक? जी। हम लोग उत्कर्ष से आए हैं। उत्कर्ष मतलब की है छै बाप? यानी कि हम जो लोग कि हम किस्ता लोग- लेने के लिए आए हैं। किस्ता ले ले लिया। जी, तीन चार किस्ता आपके ऊपर गिरा हुआ है ना? सार पहले क्या न बोली रे? यही चला जो हम एक कप पूरे आतली चाय देखिए नहीं कपिल देव पियलिए। बाबू, चाय चीनी चपाती खराब कर हम देली चाय हमर। पीने के लिए नहीं आए। चाय पीने के लिए आए हैं। आप जो दो ठो ओडी गिराए हैं, उसको भरना होगा। चुपचाप ऐसे द्वार पर से निकल ना साफ। देखिए, किस्ती अभी वाला डीएम हाथ सर को फोन करेंगे, डीएम सर को फोन करेंगे, आपका पाची खुला जाएगा, ठीक? साफ डीएम के साथ पीएम के भेज भेज, निकल नहीं ठीक द्वार पर से निकल। आ जाएगा, देख रहे हैं, पाँच पाँच किस्ता है। निकल साफ, हम गाड़िए भरना चुरिए होगा। देबै। आप जैसे भरिए। देखबी देखबी देखबी, तू निकल ही साफ हैं? किस्ती वाला बने छै। निकल ना रे साहब, निकल ना रे, धा दियो। हैं? जाते हैं, ठीक है, जाते हैं। किस्ती वाला बने छै, किस्ती के बाप सात चश्मे फोड़िए देबो। चलिए सर जी। निकल ली, निकल निकल ना साहब। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।